त पेन के झमकेबै, नैहरा जे जेबै त पेन के झमकेबै, सखी सहेली के देखा के खूब जरेबै, सखी सहेली के देखा के खूब जरेबै, नाक के नथुनी तुलाई दो पिया, नाक के नथुनी तुलाई दो पिया, पायलिया पटना से लाई दो पिया, पायलिया पटना से लाई दो पिया, पायलिया पटना से लाई दो पिया। मैं गए हम ट्यूशन पढ़ के चल एलियो। कहाँ गेलै हमर माय? एने की कहि रहल है चाची? चाची ये ये बला गीत गाबि रहल छियै, कथी छ बना रहल छियै? तोहर बाप के कोर आ कोरेजी भूजै छी। हे तोरी के पनीर बना रहल छी। एना क्या मारलियै ये? कर क्या मारलियै ये? हीरा यार हमर पनीर में कहे नहीं है, मुंह न काना बीच में दुकान न नर न जरा पे ठुला दियो और सेहा वाला पैर कर लेबै हम। झोट बे हम करब सब बढ़ना बढ़े लक हमरा पनीर में जब भिरला त हमर पनीर पर नजर जे देला त कहि दै छियै। ओ पनीर बनबै छियै आ ले तली के चाची ये कनि हमरो जाबिए। किया नहीं बनबै छियै? कहली नीक से हम पनीर के भूज कऽ हाँ। हाँ देबै अपन जाउत के आ खूब नीक से बैठ कऽ पनीर के पकड़ै है भुजिया हाँ। आ तब चावल रोटी खूब मन से खेतै ना। हाँ हाँ चाची हाँ, अहाँके अहाँ तऽ नीक- बड़ सुन्दर छियै। अहाँके नीक लगैया ना ई सब ये- चीज? हम तऽ देखै छियै अब हमरा माय के पाइए कौली नहि होइ छै, रंग बिरंग के चीज बनै। अच्छा देखै छी सब दिन के रंग बिरंग के चीज बनबैत रहै छियै ने चाची? हाँ, कियाकि हमर घर वाला पटना में कमाइ छथि तऽ हम नहि बनेबै तऽ के बनेतै, ताहि दुआरे हम बनबैत रहै छियै। चाची ये, हम आलू धोइ धू, आलू धोइ धू। नहि बौआ, हम धो लेने छियै। धो लेने छियै? हाँ। हम कहू ने हम काज कऽ दै छी, हमरो जाब अहाँ पनीर के सब्जी खाइ ले। अहाँ काज कऽ देबै? हाँ कहू ने। तऽ अहाँ बस एगो काज करू। कथी? कि मुँह में ताला लगा के जाके कतौ कोना में बैस रहू, कियाकि अहाँ के जखने बोली सुनै छी हमरा कान में दर्द होए लगे। मार बहो पोता भाग ले मारा कुत्ता के बेटा की हम भिखारी के बेटा की हम। एना किया बाजै छियै? आँय, हम कुत्ता के बेटा छियै ये? आँय, जे एहन बात बाजै छी अहाँ। अगर लोग के बच्चा रहते ना त मतार आन आन के बना के न तरुआ छ भुजवा दीतो, दोसरा के मुंह गार नहीं तकते, बुझले? जे अमल बाबू के काम काज बहाल में नहीं लागे त्या ने नहीं पैसा भेजे। आ कहियो लगबो नहीं करते, सब दिन छोचिल दिन। अरे हमरा जी का से कमाई है पटना में, अपने चिकन रे मटन रे पनीर रे सब कुछ खाई छी कि तोरे जी का हम तोरे माय के जी का आ खाय खाय बेतरे मरब कहै नहीं है। हाँ, मर जी जी त कपार पिह घी सेहा वाला पैर। केहन बात बाजे कन देखक ने। आइए हम कोनो आन आदमी छियै, अहाँके अपन जाउत भेलू। आइए अमल बाबू अहाँके घर वाला दुनू तऽ भाय ने ये। अच्छा। सहोदर भाय। ओ से वाला बात है, बुझियौ यो बौआ, हम तऽ ई बात बिसरि गेल छलियै ए। कि अहाँ हमरे भैंसुर के बेटा लगबै, हमरे जाउत। हाँ, हाँ। दैया के दैया के बाबू के बाबू भने याद दिला देली, तब हमरा रिश्ता याद एलै कि अहाँ के छियै हमर। हाँ। याद आबि गेल ने? बहुत। हाँ। आब तऽ देबै ने चाची ये? किया नहि देबै? ए, कते चाहे ये पनीर के चेक आइए काटि दू। ए बाबू, बाबू, तोरा काट ले कहियो, काट ले कहियो, आ तऽ तऽ की बा कुत्ता कहि के कमीना के जन्मल आइ रे। एना के मारै कुत्ता छियै? के बच्चा हमर पनीर में बाबू, तू भी रे, तू भी हमर पनीर में पनीर खेबे, पनीर खेबे रे नाती। आ तोरा गाती हम गाती बना दियो। किया मारै छियै? किया मारै छियै? मारबै ना, मारबै ना। दादा मार लगा चाची। किया मारल को? हाय देख न पनीर के तरकारी बना रहल छलै। हाँ। हम मांगि लेलियै तें खातिर हमरा मार लगा। कनिया कनि मांगि लेलक तऽ किया ने दऽ देलियै तऽ मरलियै किया? देखथुन, हमरा लग ज्यादा सफाई दे के कोशिश नहीं करत, पहले कह दे छियै। आई भिखारी के जन्मल के त बिल्कुल नहीं। अरे हमर मर्जी, हमर दऽ देबै तऽ ककरो कोइ दऽ दै छै बच्चा हैं जहिया हमर अपन बच्चा होत ने तहिया सोना के झुलना में झुलेबै ए भिखारी जी कने रोड पर उघरेबै बुझलखिन अपनो बाबू रहै छै बाहर तें ने हैं नहि तऽ ओ नहि खेतै रंग बिरंग के बाहर रहे तऽ हम की करिए ज्यादा सफाई नहीं कह दे कह दे छी त हिनको खाना पीना बाधा कर देब हम घर में छोड़ले नहीं हम घर में बैठा फेंक अइला हां देख हमरो पर सन सन उठै छै तऽ हमरे दऽ दिअ कनि हम हँ हिनका? कनि दऽ दिअ आँय हम सबटा बात बुझै छियै हमरा ओते उल्लू नहि समझथुन ना ई मांगि के लऽ जेथिन आ कोना में जाके पोता के खुआ देथिन हमरा कोनो नहि बुझ अबै छै आँय अहाँ जेतै हम नहि ने कसाइ बनि जेबै जाउ थैला सब हम कहली जाउ तो हमरो नहि देबै नहीं नहीं मिलतै जाउ। देखक देखक अपने खेबै पनीर के सब्जी आँय हमरा देबै की कुछ नहीं कुछ नहीं जाके कहत गो बड़की पुतोह के कहत गा आँय जन्म आबैला होय है सुगर जी का कुत्ता जी का पालला नहीं होय है पोसला नहीं होय है खेबा खर्चा जोर तो नहीं होता है दूसरे के भरोसे में जन्मे है जन्मावे है के दोसर भरोसे थोड़े जन्माबै छै कि अपना बल पर जन्माबै छै से तो हम देखबे करै छियै कते बल छै से हम देखै नहि छियै कोनो कते बल छै हाँ देख ने तो बाप उठाउ अपनो पर फायर भऽ जाइ छै नहि कान बौआ नहि कान तोरो तोरो माय गेलो दोकान कानै छी कथी ले दुकान गेला हँ दोकान गेलो चाचा अंगना में नहीं छे दोकान गेलो सामान सब ले अयो दादा एना चाची हमरा के मारैत लो हाल में जा के कोई ओ कुत्ता के दोसर जन्म। बच्चा के ने देखो ने चाहै छै क्या देखे नहि छियै अखन तक एको गो भेबो नहि केलै हँ आयो तो कोनो हम आन छियै ओकर अपन जाउत नहि छियै से ओ बुझै नहि छै अपन के होइ छै आ दोसर के होइ छै से चाह देखे ने हमरा मार बैठल एकला दिन पनीर के तलगाली मग चुप रह चुप रह चुप रह हम जाइ छियौ देखबौ तोरा मायके ठीक है जा जाइ छियौ कनी भेज दिया जल्दी भेज जा देबौ बौआ केहन भऽ गेलै हमर चाची आय एक लती तरकारी मांगलियै ताहि खातिर हमरा मारलक अपने राजा जी के मोरी हम सजाए देबै ना हो ला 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 हे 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 ओ हो हो मुरियारी गला यो ए तोर बाप के जाने छै कुछो रे मैं दो गल हो त हां दोछिनिया कते गल हो कोन मर्दबा छोड़ा गल घुसियल हो एक कनी पनीर के तरकारी देबै तऽ किया दिए हमरा चीज से पानि गिर गेल ताहि अच्छा दुआरे पानी गिर गेल पानी गिर गेल आ, लो लो पकड़ दिया हाथ पकड़ दिया ले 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 जा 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 ये छोटी ये ये गेता गेता ये ओला किया कर छै कसाई लखन ये हां गेता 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 ये कथि ला बेटा तोरा हाथ पकड़ के पक बैठल ये आ पकड़ ले अरे पक्के भाई नहीं बड़ बेटा ला माया है दरिया घर तो अपन बेटा के आचर में छुपा कर रखो हमरा ला पहले अबै है तू किया मारे चलो बाती का लिए से बताता के कहली पनीर के तरकारी बनबै छलै ने तऽ मांगे लग गेलियै तऽ हमरा चल चली के माल मारलक तू किया जाइ छी मांगेला हाँ? किया जाइ छी ओकरा तोर कोनो चीज मांगेला आन के आन दे दै छै मगर ई तऽ एक नंबर के कठोर छै कठोर से कोनो चीज आइ बच्चा हमर देखे तऽ बच्चा के मारे लगैया हमरा नहीं है तब ना हाँ? गेल छली दुकान में नहीं देलकै दुकान वाला उधार सामान सब की करिए कते दिन हम उधार पुधार लइए हाँ? नहि देलका नहीं देलकै कोई चीज पहिलका पैसा सब बाकी है मार तऽ नहीं देब अगे तऽ कथी कभी आय आय अब कथी करबी हमने घर में कुछ होता है तो भूखले सुत रह अब कथी खइबे भूखले सुतबा तो की करबी हम एगो गेली बाहर में कमाए का चिंता फिकिर रहे कि हमर बाल बच्चा हमर घर वाली के नहीं आ नहीं है ना कहियो फोन करे छो ना कुछ काम धंधा करे छी कि नहीं करे छी से नहीं जाना इने जब पुते में एगो बेटा है घर वाली है की खाइए नहीं खाइए घर में सीधा पानी होय कि नहीं है से कोई चिंता फिकिर नहीं है आ एक तू बदमाशी करे छे जे अपना घर में नून रोटी रहती से नहीं खाता है अच्छा जाइ छै मार गाड़ी सुनै ला अगे तू जाय अपन चाची तें ने मांगि लै छियै। अपन रहती तो माया रहती के रे, अपना कोई कोई बाल बच्चा नहीं दिल के भगवान भगवती आ कहती के बड़की दियादनी के बेटा या अपना बेटा लेकर मानधन करे तोरा खाया दे देते बच्चा के त की होते। असे बच्चा के हमरा साथ चोरी के मार मारलक, असे बच्चा के हमरा साथ चोरी के मार मारलक। हाँ? आगे मारतै नै केना केकरो करेज फटै है। हमर मन हम मारबे करबै। आय कोनो दोसर जिका छी हम से खाय खाय बेतरे मरब। देखी ना कखन तो मटर पनीर बना के खाइ छी, कखन तो अलगे पनीर भूज के खाइ छियै कि कोनो भिखारन जिका ओहने अपनो रह भुखले प्यासले, एगो कुत्ता बानर जरमाइने रहब सेहो रहत भुखले प्यासले। छोटकी ऐसन बात नहीं बोलू से हम कह दे छी, कुत्ता बिलाई नहीं है हमर बेटा ये। आ, बाप अपना रे। कोख से जन्म देने चाहिए। अच्छा। और एक रहित बेटा रहित आ भगवान भगवती नहीं रहित कोनो चीज घर में तो हमरा सब के नहीं देखल जैते, हम सब नहीं एना करतिए। कहते जाओ तो ये पर दे दे छे खाले की होते, मगर अहाँ कठोर छिए बना के आगू में खा दे छे बाबू पर मुंह तकैत रहे मुर मुर नहीं ये तै नहीं ये। एगो बात कहियो हमरा के देखी ना, हमरा देखा देखा के पनीर काटि लेले। जाय दही देखाइए। जेकरा नहीं रहे है ना से धिया पुता नहीं जन्माबी, अगर गलती से जन्मो जाए तो नून चटा के सूर्य घर में मार दी। ऐसन बात नहीं कहू ये छोटकी ना। से हम कह दै छी। कहला ने अहाँ के कहता। जे बना के खाइ के जाओ अपना चुनी कर बना के खाऊ। हमर अच्छा जाओ बन- ता पर से। हम कतौ बनेबै, कोई बाजे वाला के कोई बोलते हमरा सामने के कैला बतिया है तो बढ़िया हम छी जा जाओ वहां से लड़े ला। तब ये हाथ तो तो बढ़िया हम छी। आ? हमरा सामने आ, बोल सिंग सिंग करे छे झगड़ा करेला। अच्छा जे सिंग सिंग करते जाओ अपना बच्चा के सुतावे छी। अच्छा कैला खाइला नहीं है तोहर बेटा नहीं ये जाइ खाना छियै ये चलो मांग दै छियै जे मांगे ला गेल चलू दलुआ हमरा लोले झरका देव। ले ले लोले झरका झरका ले फन खो खो जाओ ना छोटकी जाओ जाओ बना के खाओ। झटबे कर बर्नी लऽ के कहाना दै छियै दै छियै नोर ने जरा पेट फुला दियो जे करै अबै हा छियै बढ़निया से झाँटब से तऽ बढ़ना बढ़नी लऽ कऽ आ हमरा ला यो अबै हा जब भाग कहलकै नहि। हाँ, छुच्छा के पुच्छा अकेला छी बनाबै छी खाइ छी पियै छी। घर वाला जहिया अयतै तहिया तऽ हमर घर वाला हमरा तर हथी पर रखतै, तर हथी पर जे कहबै अपन राजा जी के से हमरा देतै आनि कऽ। ओ नहि तऽ कहने छै कि डार्लिंग घबराते काहे हो, तुम्हारे लिए इस बार हम सोना के हार बना देंगे। पिछले बार देखली चैन बनल के देखली ही नहि, सपना देखबै सपना। बेटा सुत रहो, काल सवेरे बना देबे, ककरो से लिए अबे 1 किलो चावल उबल पैसा आ बना देबो सवेरे खैया नहीं चाहिए। देखे छी केना बोले है केना ताना मारे है, हमरा तऽ आदत भऽ गेलै ताना सुने के। आ आ तोरा मना कर छौ सब दिना बौआ रे जे नून रोटी मिले छौ से खुआ रह। आ की होते भुखले छी तऽ सुतल रहब अपना घर में, ओकरा तर नहीं जेबै, उ नागिनिया आय माय गे। नागिनी उ। माय। हाँ बेटा। बौआ एलो माय। ओहो दादा। हाँ बाबू एलियै। की भेल? गेल तऽ छलियै दोकान में, नहीं देलकै कोनो सीधा पानी कुछो नहीं, कहलियै 1 किलो चावलो देत तऽ नहीं देलकै, कहै छै पछिलका पैसा सब बाकी तऽ कहाँ से दी अहाँके हम। उधारी नहीं देलक? नहीं। तब केना बौआ खेतै? अब की करियै केना खेतै, सुता दै छियै बेटा के। अब नहीं है घर में कोनो चीज हम कतऽ से लइयै? इनका बेटा के एको रत्ती खियाल है जे हमर परिवार परिवार केना है? तऽ बाल फोन बच्चा करै केना है है? तऽ किया ने कहै छियै? फोन करै छै, आइ 6 महीना से फोनो करनाइ बंद कऽ देने, पता नहीं बाहर में की करै छी नहीं करै छी। नहीं हमरा से बतियाइ छै नहि किछो, आ की करै छै कमा के रुपैआ आ से नहि के। हमार लोग से उधारो पैसा ले ले छै गांव में, कितना आदमी से कर्जा बेन उठा उठा के खाइ छियै, पैसा बेचती के तबे ना। आँय? फोनो तोन करती तब ना अपना घर के दुख हाल समाचार कहतियै। माय गे। हाँ बेटा। भूख लागल या। अरे बाबू हमर भूख लागले तऽ सुति रह, कोई बात नहीं सुति रह बाबू। हमरा नहीं नींद आयत भूखले पेटे। की कहै छै हमरा कथी? बौआ रुक जो कहै छियौ किछु दऽ देतौ खाइ लए तऽ हम देबौ तोरा। ठीक है जान तऽ। कन्या कनि दिअ ने। कनि दऽ दिअ ने। कथी दिअ? खाइ ले। नहीं देबो आइ हिनको खाना पीना हमरा तरफ बंद, जाके खथिन अपन बड़की पुतोह में, बड़ पुतोह जे से हमर बड़की पुतोह पोता कॉलेज करे रहै छथिन। दैया हमर धुआ तऽ सोहाय नहि बुढ़ा बुढ़ा कथी ने सोहाय से सोहाय अहाँ नहि हमर हमरा की कहब? धुआ गे मे गे मे गाँव घर में जा जाके कहते हमर छोटकी पुतोह बड बदमाश हम तऽ बदमाश छियै देखा देखा हमर कलंक आँय? जोड़ै छै देखा कलंक जोड़ै छियै फुलटुनमा के मम्मी वहिना कहै ये चरपटी वाली कनिया अहाँ के बारे में अहाँ के बुढ़िवा एक ढकिया खिस्सा कहल ओनाहिते हमर धुआ तऽ सुहाय ने बहु पता बुढ़वा के बाप रो बाप हमरा नहि लिया या ने हंसा अथी करू देखू बनाउ हमरा साफ साफ बात हम केकरो कुछ नहीं देबन जा जा तू बनबै छी अपने चारि दिन छोड़ खाइ दो। हम दुनू माय बेटा भूखले सुति रहबै ओते कोई नहीं मोरा करे से आ कोई जो ना तके धुआ छी जो ना हमरा तरफ से जो ना मर गो ना जोर गो ना हमरा कोनो मतलब या भागो जा कि मरवा रहे ने धोक से मर कर फुट्टा कर फुट्टी छोटकी हम अहाँ के कुछो नहीं कहै छी बाबूजी के लिए पहला हम हमर भूखले प्यासले रहम त कोई जरूरी जे नहीं मार जो ना बाबूजी के कोचा में बांध के रखे बाबूजी के जो ना ससुर अहाँ से के बेसी बेटा हमरा मान दान देबै ससुर बेटा पैठ पर तो रखे हो ना स्याता पूछे नहीं हो के से स्याता पूछे नहीं हो जाए तो तर बगर के खोते ना तो ओकरे मोटाई चढ़ते बा नहीं जरूरी ये चढ़ते करे छी छल छल करे छी छल छल करे छी हाँ छल तो छल छल करू हमरा नहीं है जरूरी अहाँ के जे मने से करू हमरा भगवान भगवती नहीं देने है तो भूखले सुतल छी आ कहियो देबो नहीं करता सब दिन एना भूखे मरबे सब नहीं दिन दिन सब दिन एके रंग दिन नहीं रहै छै सबके दिन लौटै छै भगवान भगवती करते तऽ हमरो दिन दूसरे के मुंह ठोर तकबे दूसरे के मुंह ठोर हाँ तो जाओ ना अहाँ ना टुकुर टुकुर देखते दिन जेत अरे खला से तो लगले ओकरो समय घूमते अखन अच्छा समय घूमै है। से देखबै अहाँ बुढ़वा बुढ़वा तोर मुंह तेल पर भरा के खिया देना हमरा मुंह तेल पर खिया देना तोरा बड़की का पस लेके उठे छै जो ना से देख उठा, लेबै उठा, कराई है, ओकरो जो ना। समय घूमते जो। अखन ताना मारै छियै देख के कोई चीज नहीं इनका जो नहीं जाकर कुछो कहथिन गा आ तब जाके कोई रही त देखल किन के जोर दे धक्का मार के हमरा आ अच्छा मारो दियो उ कहै छै हमरा सब दिन एहने दिन रहत सब दिन एहने सब दिन दिन रहत नहि रहै छै सबके एके रंग कखन कखन समय बदलतै से कोइ नहि बुझै छै अखन जते ताना मारै छै से मारि लियौ बाप रे एक दिन के नहीं सही दिन नहीं ते करैत रहै छै सही दिन कहाँ गई जी मैं आ गया बाबू बाबू आले बाबू आले नाम ना बाबू आले नाम ना बाबू आले बाबू आले नाम ना बेटा, बाबू बेटा। आले बाबू आबि गेले बाबू गे मैं आबि गेले हम सपना तऽ नहि देखै छियै ई भैंसुरबा हमर केना आबि गेलै हाँ बाबू आबि गेले ना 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 लु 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 जा तोला जब नहीं बजबा नहीं बजबा की भेलै बेटा की की भेलै बजबा? की आने बजबी आ जुआला के तू बाल जाके तू तो हमरा सबके बिसैले गेला देखी बेटा एहन बात नहीं छलै क्या तो हमरा जे है ना बहुत काम के जे है ना भारी पड़ गेल छलै क्या कि मैनेजर के काम अब हमरा मिल गेल है मैनेजर के काम हाँ हाँ मैनेजर ओकर कसम ई भिखारी के घर वाला मैनेजर बन गेलै तब तऽ पैसा कमाइ लगतै की हमरा बराबरी में इहो चलि एतै मन तऽ करे इहो लोहिया में धऽ कऽ और बढ़िया झुका मुड़ी में चोरि कऽ भूजि दियै हमरा के भूजि दियै अयो बाबू मैनेजर के काम मिल गेला त त मान रुपया कमाए देबा 60,000 के महीना आप जे है से हमरा दे है 60,000 के आ 30-40 आदमी हमरा अंडर में खटतो आइए तो मैनेजर के काम मिल गया तो एक और फोनो करना है घर पर सोच लिया 30-40 हम यहाँ पर केना रह जली केना रह जली बुझि से सकै पर छी ध्यान सोच बुझि लिया सकै छी हम अहाँके प्रॉब्लम लेकिन घबराए के कोनो बात नहि छै 30-40 आदमी हमरा अंदर में खटै छलै सबके जे है से मेंटेन करऽ पड़ै छलै ताहि दुआरे फोन नहि करै छलियै मेंटेन करे छले आ त हम भूखले मर जली सुन सुन के बाबू हमर सबके मुंह ताकै छै आ कोई बात नहीं देखिए हम अपना बेटा ले जैसे एहिमे कपड़ा उपड़ा लऽ के आयल छियै एहिमे अहाँ लए जे है से साड़ी और लऽ के आयल छियै। भाईजी गोर लागे छियै गोर लागे गलू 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 के ना गलू गलू के ना हमार बाबू आले त यहाँ गोल लगे ले गलू बगलू के ना देखथुन भाईजी हिनकर बेटा हमरा केना करै छै अरे देखथुन केना रे करी बगलू के ना बा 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 देखलखिन भाईजी हिनकर बेटा केना करै छै की भेलै बेटा की एना करि रहल छी की किया ने कलिए की बतैया बाबू की भेलो अपना सबके घर में बहुत दिकदारी हो चले खाए पिए में अच्छा चिलन बिलन के चीज सब बनबै छलै अखन तो देखक ने पनीर के तरकारी बनबै छै अच्छा जे मंगलियै कते झूठ बाजै छै जेठ जी हिनकर बेटा जेठ जी हम ओहन नहि कोनो सामान जलाबै छलै तऽ हर हराई के लऽ के हिनका पास में जाइ छलै हम दीदी के पास में आ से कते झूठ बजै छन गे गद्दार गद्दार काल हुआ रहे झूठ मार दे है सब किछु झूठ अहाँ बाजै ओकरे पैस लऽ कऽ उठै है है। हर अहाँ क्रिकेट जकाँ रंग बदलै छी की आँय? हमर बेटा झूठ नहि बाजि सकैया, बाबू झूठ नहि बाजि सकैया। यो बच्चा पनीर के तरकारी गेले मां गेले मां लग जाए चली के। अहाँके मारलक हमर बेटा के? क्या मारलियै अहाँ? आँय? कोन अधिकारी अहाँके हमरा बेटा के मारे के? देखथुन। अखन हम एली, हमरा जे है से 60,000 के महीना सुनि के अहाँ हमरा लए एली क्रिकेट जकाँ रंग बदलै लए, आँय? देखथुन भाईजी, एहन कोनो बात नहि छनि, एहन कोनो बात नहि छै। ओ तऽ बस ओनाहिते भऽ जाइ छलै कखनो कखनो कनि मनि झगड़ा लड़ाइ, वरना हिनकर बेटा तऽ हमरो बेटा जैसा भेलै ने। अरे, अहाँ तऽ पनीर बना रहल छी, हमर बेटा के कहाँ दुना पनीरो नहि दै छी, हैं? ओ बात नहीं छै। जब कोनो चीज नीक नीक अंगना में जे बनबै छै, बच्चा हमर यहाँ पर बैठ के तो गेल, बच्चा के चार चोरी के मार मारे छै। बुझियौ। देखे नहीं चाहै छलै हमरा बेटा के। हमरा कहै छलै कि तू नहाते भीख खरनी जाबे, भीख मांगि के खैबे, तैन कोई तरह कुछ हमरा की कहै छलै? तू कुत्ता के बच्चा छै, तू कुत्ता के बच्चा। नहि। कुत्ता के बच्चा। केहन संस्कार छै, केहन केहन संस्कार यहाँ के माय बाप इएह संस्कार सिखेने यऽ, हैं? हम नहि बुझै छलियै जे अहाँ एहन छी। अब देखी ना गे। अरे धोचिया चाची, अब तोरा देखबै छौ, हमर बाबू कपड़ा चबान लगे तोरा देखाबै छौ। की बुझै छी गे? आँय? देखे, आब हमहूँ रंग बिरंग के चीज चपेलबै, हमहूँ कपड़ा चपेलबै। देखिए, हमरा खातिर लाल रंग के चमकी वाला, चमकी वाला। अब देख लिए। की बुझै छी गे? एक बेग हमला ला बाबू कपड़ा आनलकै। बेटा, इतना ही नहीं, अब तुम लोगों को हम बाहर भी ले जाएंगे। बाहर में? वहीं पे तुमको पढ़ाई पढ़ाएंगे, लिखाएंगे। भाईजी, ई केहन बात कहै छथिन? अरे, ई सब बाहर चलि जेथिन दीदी? क्या करेंगे यहाँ पे? क्या करेंगे यहाँ पे? जो है सलाह रख के हमारा बेटा भी खराब हो जाएगा। की हटथुन दीदी, केहन बात करै छथिन? अपन घर दुआर छोड़ के बाहर जेथिन? अरे, एक जगह पूरा परिवार रहे तऽ कते नीक लगै छै, केना छोड़ के बाहर की जेथिन? करू? यहाँ पर सबके ताना सुनब, झगड़ा लड़ाई करब, मारा पीटी करब, आ अपन चल जाएब, सब प्राणी ओतै रहब। अरे, कोई बात नहीं, अभी का अभी निकलना है। चलिए, यहाँ पे नहीं रहना है। अभी कभी। हाँ, वहीं पे होटल में। यहाँ पे जब बचवा और रास्ते में होटल में खाएंगे। देखो, पैसा के क्या कौन पूछता है, हैं? वहीं पे खिलाएंगे। भाई जी। खस्सी का मीट खिलाएंगे, चलो। भाईजी, एहन बात नहीं करथुन, एहन नहीं, एहन नहीं। रहू अहाँ अकेला। मैं गई। अटे अब चले। चल। हम कबा कथी बंद करे जेबै भाईजी, एहन रहो ना पूरा। हो गेलै। नहीं, चाची, नहीं, नहीं, मटर पनीर खाबो जाओ। अरे नहीं। पूरा संपत्ति हम तुम्ही को देते हैं। नहीं, हमरा नहीं चाहिए, हमरा नहीं चाहिए। मैं आ गए, अकेले हम कोना के घर में रहबै? अकेले हम डर के मारे दिन घर मर जेबै। तू तो चाहे चली अरे कि दिन जब सबको घर से बदलता भाग है। जा आ हम खुला खाए। अरे आई गे, एक लाती तो तू ता हमला दादो के ने खाए ला जाय छला, हमला तो दुलक बात छे। चल बेटा। देखो। बात करे जा। बाबूजी, कुछ कहथुन न, नहीं जाला घर से। किछु दीदी के। नहीं हम कहब। भाईजी के नहीं कहथुन अरे, जाला। मेरा काम काज नहीं लग रहा था, इसीलिए प्रॉब्लम था, लेकिन अब मेरा काम लग गया, अब टेंशन नहीं है। हाँ, आ दादो के ल चला, दादो के। वहीं पे मकान खरीद लेंगे। दीदी, गोर लागै छियनि, जे भेलै से भेलै है, छोट बहिन समझ के माफ कर देथुन। ई सब जे घर दुआर छोड़ के चल जेथिन तऽ फेर हम कोना रहबै अकेले? हमर घर वाला तऽ पटना में है, है, है। नहीं नहीं नहीं। अरे, यहाँ पर भरोसा के- भाईजी, गोर देह से लगै दूर रहो, छियनि। देह से दूर रहो। गोर लगै छै, नहीं जाथुन ना दीदी, कि हम कोना अकेले घर द्वार में रहबै आब? गे माय, गे माय, अकेले तऽ मरि जेबै हम एहि घर दुआर में, कोना के रहब? हे भगवान, हे भगवान, कोन घमंड हमरा माथा में भरि गेल जे सब एते दशा करै छलै? देखिए, अकेले रहि गेली घर में, अकेले रहि गेली। सबके भेला के बावजूद अकेले छियो, सबके सब छोड़ के चलि गेल। बुझियो, देखली सब्सक्राइबर बाबू अपने सब, आँय, कते बड़का गलती हम केलिए, कते घमंड में आबि गेली कि अपन के अपन नहीं बुझलिए आ कते दशा करै छलिए। किया? किया कि हमरा हाथ में कनी पैसा छलै, घर वाला कमाइ धमाइ छलै, ताहि दुआरे दियादनी के दियादनी नहीं बुझलिए। आँय, हाँ, ओकर बच्चा के बच्चा नहीं बुझलिए, जेना कि हमर दियादनी के बेटा हमरे बेटा सन के छलै ना। अते करा कते मारे पीटे छलिए। केहन पाप हम करै छलिए? और ई हम ही नहीं, अक्सर कर गांव घर में एहन जलनसी वाली औरत सब रहे है जे कि अपन बच्चा के बच्चा बुझल, दोसर के बच्चा के मानदान नहीं केलक, जलन केलक ओकरा देख कऽ। एना नहीं करे के चाही। अरे, जेहने अपन बाल बच्चा तेहने दोसरो के बाल बच्चा है। सब बाल बच्चा के प्यार दुलार करियो, कियाकि बच्चा तो ओनाहितो भी भगवान के रूप होइ छै। जेहन गलती हम केलियै ओहन गलती नहीं करब और दर्द दियादनी में मिलजुल कर रहब, तब जाके परिवार आगे बढ़त, वरना हमरे जी का फिर बाद में अकेले रह जाब।